कहली माछक करू जोगार। तऽ आइ सकाले कनिया कहली माछक करू जोगार आ बहुत दिन पर भाई अबैया ओकरा करब सत्कार। जाउ साइकिलसँ जल्दी पिसै छी सेरसो हरदी, जाउ साइकिलसँ जल्दी पिसै छी सेरसो हरदी। बच्चाके छल फीस लेल राखल से पाइ लेलहुँ हाथ, तऽ बच्चा मारि गेलै। मलाह माछके खूब बढ़िआँसँ कुटिया देलकै काटि, तऽ मलाह माछके खूब बढ़िआँसँ कुटिया देलकै काटि आ हमरा लग जे झोरा छल से नीचेसँ गेल रहै फाटि, आ हमरा लग जे झोरा छल से नीचेसँ गेल रहै फाटि। पन्नी हैंडिलमे बन्हलहुँ, फाइन साइकिल पर चढ़लहुँ। पहिले तरलेमे खेबै, पहिले तरलेमे खेबै, भोजनमे खूब दबेबै, पहिले तरलेमे खेबै, भोजनमे खूब दबेबै। सब माछ तरायल जखने कहलहुँ दूटा एम्हर लाउ, तऽ सब माछ तरायल जखने कहलहुँ दूटा एम्हर लाउ आ हमरो भाई ले। ओकरा देखि हम रास्ता काटी जे करैत एल I सीक व्यापार, आब ओकरा डरे सुटकल रहै छी जकर बेटा छै कुमार। बेटी भेलै सगरो मचलै दुखक शोर, तऽ बेटी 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 भेलै सगरो मचलै दुखक शोर। मायक मोन छोट भऽ गेलै फिफरी पड़लै बापक ठोर। केहन नहि चाही दहेज बस लड़की चाही दब दब गोर आ 5.5 फीट हाइट ओकर देखऽमे लगै बेजोर। दुत हमरा नहि चाही दहेज बस लड़की चाही, नहि तऽ कमसँ कम बी एस सी पास आ अंग्रेजीमे बात करै, लुरि व्यवहार गुण होइ खास आ दूटा क्यों जँ बातो कहि दै तऽ, आ दूटा क्यों जँ बातो कहि दै तऽ आँखिसँ ओकरा नहि झहरै नोर। दुत जय मिथिला, हम राघव मिश्रा, अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दी हमरा साथ के छथि, ई पहचान के मोहताज नहि छै। हिनकर वीडियो विभिन्न विभिन्न वीडियो मिलियनों में व्यू जाइ छै। कविता माछ भात वाला आइ दिन अहाँ सब सोशल मीडिया पर एखनो वायरल भऽ रहल छै, ते आदमी सब दै छथि। शेष दर्शक सबके हम देखायब हिनकर कविता, तबे हमहूँ आग्रह और अहूँ सबके आग्रह पर एलहुँ और हिनकर कविता बारे में बात करब। सबसँ पहिने मिथिला के बात में स्वागत करै छी अपने। बहुत बहुत धन्यवाद अहूँके और अहाँके चैनल जे अछि मिथिलाके बात तकरो बहुत बहुत धन्यवाद। सङ्गहि जे दर्शक जे देख रहल छथि तिनको सब गोटाके प्रणाम करै छियनि। अहाँके एहि बीचमे एकटा कविता बड्ड वायरल भेल छलै माछ भात वाला, ई तनि 2-3 लाइन कहितियै। ई कविता आइ नहि वायरल भेलै, ई कविता अहाँके 2018मे 7 जनवरीके शिवनगर गाँवमे से काव्य बैसार रहै, ओतऽ जे छै से हम ई कविता पढ़ने रही आ ओतहि ई वायरल भेल रहै, ओतहिसँ वायरल भेल रहै। तऽ ई कविता 2000, लेकिन ई कविताके आब संजोग कहियौ चाहे जे कहियौ जे जखन ई पोस्ट होइ छै ई कविता तऽ एकर व्यूज जे छै से बहुत भऽ जाइ छै। तऽ ई मिथिला वासीके जे एतेक स्नेह एहि कविताके पर भेटल छनि आ एहि कविताके द्वारा लोक हमरा जे छै हमर साथी सब जे छथि से हमरा मछाह कविके नामसँ सेहो कहऽ लगला। तऽ ई हमरा लेल गौरवक बात जे कोनो रचनासँ हमर पहचान होइए, तऽ ई हमरा लेल ओहि रचनाकारके लेल एहिसँ पैघ बात कोनो नहि होइ छै। तऽ हम अहाँके सुनाबै छी माछवला। आइ सकाले कनिया कहली माछक करू जोगार, तऽ आइ सकाले कनिया कहली माछक करू जोगार आ बहुत दिन पर भाई अबैया ओकरा करब सत्कार। जाउ साइकिलसँ जल्दी पिसै छी सेरसो हरदी, जाउ साइकिलसँ जल्दी पिसै छी सेरसो हरदी। बच्चाके छल फीस लेल राखल से पाइ लेलहुँ हाथ, तऽ बच्चाके छल फीस लेल राखल से पाइ लेलहुँ हाथ आ माछ हाथसँ फानि नहि जाय तैँ झोरा लेलहुँ साथ। माछ हम लेबै रौ खुश भऽ जेती बौ, माछ हम लेबै रौ खुश भऽ जेती बौ। एकटा 2 किलवा माछ पर मंगलासँ भेल डाक, तऽ एकटा 2 किलवा माछ पर मंगलासँ भेल डाक। हम कहलियै हम ही लेबौ तोँ दोसर ताक, हम कहलियै हम ही लेबौ तोँ दोसर ताक। तो जँ नहि दोसर लेबेँ कि कनियाँसँ मारि खुएबेँ, तो जँ नहि दोसर लेबेँ कि कनियाँसँ मारि खुएबेँ। मलाह माछके खूब बढ़िआँसँ कुटिया देलकै काटि, तऽ मलाह माछके खूब बढ़िआँसँ कुटिया देलकै काटि आ हमरा लग जे झोरा छल से नीचेसँ गेल रहै फाटि, आ हमरा लग जे झोरा छल से नीचेसँ गेल रहै फाटि। पन्नी हैंडिलमे बन्हलहुँ फाइन साइकिल पर चढ़लहुँ, पन्नी हैंडिलमे बन्हलहुँ फाइन साइकिल पर चढ़लहुँ। पेठियासँ गामक रस्तामे बड़का बड़का खाधि, तऽ पेठियासँ गामक रस्तामे बड़का बड़का खाधि आ पन्नी तऽ लटकले रहि गेल माछ भेल बर्बाद। सड़क पर कुटिया तकै छी बीच जेबीमे रखै छी। आब तऽ देखते छियै केहन पन्नी सब रहै छै। आँय ओ की कहै छै जे पन्नी ओहिमे हैंडिलमे बन्हले रहि गेलै आ नीचाँसँ जे छै से माछ खसि पड़लै, तऽ पन्नी लटकले रहि गेल। हँ तऽ की कहै छै सड़क पर कुटिया तकै छी। तकर बाद से घर पहुँच अपनेसँ धोलहुँ खूब साफसँ माछ, तऽ घर पहुँच अपनेसँ धोलहुँ खूब साफसँ माछ आ कनिआँ तेल करकाबऽ लगली खूब धधका कऽ आँच। पहिले तरलेमे खेबै, पहिले तरलेमे खेबै, भोजनमे खूब दबेबै, पहिले तरलेमे खेबै, भोजनमे खूब दबेबै। सब माछ तरायल जखने कहलहुँ दूटा एम्हर लाउ, तऽ सब माछ तरायल जखने कहलहुँ दूटा एम्हर लाउ, आ हमरो भाइके आबऽ ने दियौ सङ्गे दुनू खाउ। कनिआँ कहै छथि जे हमरो भाइके आबऽ ने दियौ सङ्गे दुनू खाउ। जीसँ पानि खसिते रहि गेल, कनिआँ हँसिते रहि गेल, जीसँ पानि खसिते रहि गेल, कनिआँ हँसिते रहि गेल। सब माछ झोरा देलखिन तखन आयल हमर सार, सब माछ झोरा देलखिन तखन आयल हमर सार, आ कनिआँ झटसँ गोर लगलखिन हम केलहुँ नमस्कार, आ कनिआँ झटसँ गोर लगलखिन हम केलहुँ नमस्कार। रहै बगलेमे कुकुर तकैयो टुकुर टुकुर, तऽ रहै बगलेमे कुकुर तकैयो टुकुर टुकुर, माछ खेलक ओ चुभुर चुभुर, कनै छी भुकुर भुकुर, कनै छी भुकुर भुकुर, कनै छी भुकुर भुकुर। तऽ इएह ई माछवला कविता इएह वायरल भेल रहए। हँ, जे की कहै छै, एकरा बहुत लोक देखलथि। हमरा लगैए जे एकरा 5 करोड़सँ ऊपर लोक भारत आओर नेपालमे जे मिथिलावासी छथि से तऽ छथिहे, एकरा विदेशमे जे सब छथि मिथिलावासी, ओतऽ हमरा बाहरसँ फोनो आयल, विदेश सबसँ फोनो आयल जाहि समयमे ई वायरल भेल रहै ताहि समयमे, आर एकरा लगभग 5 करोड़सँ ऊपर जे छै से एहि कविता मने अथीके से लोक सुनलथि। ई एकटा भाय बहिन छै, स्नेह छै ते माछ दुआरे अपन भाय दुआरे बहिन कहल तऽ माछ लऽ तऽ एखन रक्षाबंधन आबै आबै वला छै, तऽ रक्षाबंधन पर कोनो एकटा कहितियै कविता। हँ, रक्षाबंधन पर याद तऽ नहि अछि, एकटा गीत हम लिखने छै छियै, तकर 2 पाँति सुनबै छी। आबि रहल छै राखी पाबनि, आबि रहल छै राखी पाबनि, भैया एबै जरूर यौ, आबि रहल छै राखी पाबनि, भैया एबै जरूर यौ, छी साल भरिसँ आस लगौने सेहन्ता करबै पूर यौ, छी साल भरिसँ आस लगौने सेहन्ता करबै पूर यौ। तऽ बस एखन एतबे याद यऽ, पूरा तऽ याद नहि अछि। हँ, तऽ इएह राखी पर भाय मने बहिन जे छै से कहि रहल छै अपन भायके आबऽके लेल। तऽ हँ, कोनो नया नया बियाह होइ छनि तिनका नवती कनिया आबै छै तऽ बड्ड श्रृंगार करै छै, हुनका पर कोनो कविता कहितियै। हमर कविता एकटा निकलल अछि जे नव श्रृंगारवला तऽ छैहे, जे जेना हमर एकटा छै जे कविता हम लिखने रहियै जे ओ मने एकटा ओ गीत छै जे नव बियाह होइ छै, एक आदमीके नव बियाह होइ छै, बियाह भेलाके बाद जे छै से दुरागमन भऽ कऽ कनिआँ आबि जाइ छै सासुर, मने कनिआँ नैहरसँ आबि जाइ छै सासुर, आ सासुरके बाद जेना मानि लिअ जे मधुश्रावणीये पाबनि भेलै चाहे आओर कोनो पाबनि भेलै, तऽ ओकरा लेबऽके लेल जे छै से भाय अबै छै जे नैहर जेतै कनिआँ, तऽ ओकर बर जे छै से कहि रहल छै जे बर गाबि रहल छै, कनिआँ जा रहल छै आ बर गाबि रहल छै, जुनि जाउ कनिआँ छोड़ि कऽ हमरा, अहीं छी हमर जान यै, आ देह कोना ई ठाढ़ रहतै जँ चलि जेतै प्राण यै, एको घड़ी जँ नहि देखी तऽ मोन हमर बेचैन रहै, आ कितबो रूप निहारी अहाँके, कितबो रूप निहारी अहाँके, तैयो प्यासल नैन रहै, जँ चलि जेबै तड़पि हम मरबै, जँ चलि जेबै तड़पि हम मरबै, जीवक नहि ठेकान यै, जुनि जाउ कनिया छोड़ि कऽ हमरा, अहीं छी हमर जान यै। इएह छै। आर बेरोजगारी दर बढ़ि रहल छै, दिन प्रतिदिन बेरोजगार सब बढ़ै छै, हुनकर बियाह दान नहि होइ छनि, हुनका लेल कोनो कविता? हँ, बियाहके तऽ बड्ड समस्या भऽ गेल छै यौ। हमरा सबके कहुना भऽ गेल जे की कहै छै जे लओ दऽ कऽ अपनो घरसँ लऽ दऽ कऽ कहुना हमरा सबके तऽ विवाह भऽ गेल। आब जे छै से बियाहे नहि भऽ रहल छै। तऽ बियाहे नहि भऽ रहल छै तऽ आब देखियौ की छै अहाँके। तऽ हमर दू पाँति कहै छी, एकटा कविताके दू पाँति कहै छी जे पहिले ओकरा देखी हम रस्ता काटी जे करैत एल I C के व्यापार। पहिले जे एल I C के जे करै छलथि हेँ तिनका देख कऽ लोक जे छै से बीमा लए ओ ततेक परेशान करै छलखिन हेँ जे लोक रस्ता काटि लै छलए। तऽ कहै छै जे पहिले ओकरा देखी हम रस्ता काटी जे करैत एल I C के व्यापार, आब ओकरा डरे सुटकल रहै छी जकर बेटा छै कुमार। आब ओकरा डरे सुटकल रहै छी जकर बेटा छै कुमार। तऽ एहि दुआरे जे ओसभ अहाँके जे छै से आब जखने देखता तऽ कहता यौ हे हमर बेटा, एहिबेर बेटाके बियाह करबै आ देव लेबके कोनो बात नहि करऽके छै, बुझलियै ने? ओहिना भऽ जेतै, ओहिना कऽ लेब, खाली लड़की आ परिवार बढ़िआँ होइ, हमर बेटा खूब कमाइए, हम जे छै से अहाँ घुमै फिरै छी कतहु देखियौ ओ महाराज, हम कतहु देखियौ कोनो लड़की अथी छै। आब तऽ लड़कियोवला डिमांड करै छै, लड़कीवला लड़कीके बाप कहै छै जे अरे गैरे लड़का नहि चाही। तऽ अरे गैरे लड़का नहि चाही, बेरोजगार नहि माथ बेसाही। तऽ अरे गैरे लड़का नहि चाही, बेरोजगार नहि माथ बेसाही, बात हमर मुनक लिअ जानि आ लड़का चाही सुपर फाइन। तऽ आब लड़कीवलाके लेल तऽ एकसँ एक ऑप्शन छै। आब तऽ लड़कावला सब पैरवी लगबै छै, हमहूँ देखलियैए जे पैरवी लगबैत, आ तैयो जे छै से लड़कीके पिता जे छै से ओकरा तहन तऽ जकरा हम अहाँ सब जे छै से की कहै छै विश्वास करै छी जे ई कहल जाइ छै जे विवाह जे छै से जकर जोड़ी बना कऽ ऊपरसँ आयल रहै छै तकरे विवाह होइ छै, तऽ होइ तऽ छै सएह। लेकिन आब पहिले जेना लड़कावला सब इतराइ छलैए से आब नहि छै। आब जे छै से की कहै छै, पहिले होइ अहाँके बेटीके जखन जन्म होइ तऽ हम दू पाँतिके कप अथी लिखने रही जे बेटी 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 भेलै सगरो मचलै दुःखक शोर। तऽ बेटी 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 भेलै सगरो मचलै दुःखक शोर, मायक मोन छोट भऽ गेलै फिफरी पड़लै बापक ठोर, केहन कपार भेल बेटाके अभागलसँ बियाह भेलै। तऽ केहन कपार भेल बेटाके अभागलसँ बियाह भेलै, आ दैबो के ने एहन चाही पोताक मनोरथ नहि पुरलै। ई कहि ई कहि बाबा दाइके आँखिसँ झरलै नोर, बेटी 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 भेलै सगरो मचलै दुःखक शोर, मायक मोन छोट भऽ गेलै आ फिपरी पड़लै बापक ठोर। तऽ पहिले बेटीके जे जन्म होइ छलैए से आब परिस्थिति बहुत बदललैए बदललैए, आओर तकरे परिणाम छै जे की कहै छै जे आब लड़कावला जे छै से आब पैरवी लगबै छै लड़कीवला ओतऽ। आ तैयो आ हमर एकटा कविताके दू पाँति लिखने छी जे गमैया छौड़ाके बियाह नहि हेतै सबके चाही बहरिया बर। हमहूँ सब गामेवला रही, हमरो सबके घटक तटक नहि आबए, कहुना बियाह भऽ गेल, बुझलियै ने? तऽ गमैया छौड़ाके बियाह नहि हेतै सबके चाही बहरिया बर, आ जँ टटका टटकी बियाह चाहै छी जल्दी पकड़ू कोनो शहर। तऽ बुझलियै ने? तऽ ओ छै जे यदि अहाँ जल्दी बियाह करऽ चाहै छी शहर पकड़ू। आ ई नहि छै जे शहर गेलहुँ तैयो अहाँके बियाह भऽ जायत। हँ, शहर गेलहुँ तैयो अहाँके बियाह भऽ जायत से नहि छै। पहिले तऽ बेरोजगारोके भऽ जाइ छलैए, केहनोके भऽ जाइ छलैए। तऽ एकटा छै अहाँके जे ओ लिखने छियै जे एकटा लड़का सजल देखलियै सूट बूटमे रहै तैयार। पहिले दुर्गा पूजा सबमे बड्ड लड़का सब अबै छलैए, होलीमे बड्ड लड़का सब अबै छलैए, पाबनि तिहार जे होइ छलैए छठिमे अबै छलैए, चौड़चनमे अबै छलैए। आब ओहिमे नहि आयत, आब आयत लगनमे, जे कहुना लगनमे जाइ छी तऽ बियाह भऽ जाय। आब तऽ सौराठो सभा नहि छै जे एकेठाम जुटितै ओहिठाम सब आ सबके बियाह भऽ जैतै, तऽ से तऽ छै नहि। तऽ आब जे छै से ओ लगनमे आयत। तऽ एकटा लड़का सजल देखलियै सूट बूटमे रहै तैयार, आ सब लगन परदेशसँ अबै एको बेर नहि भेलै जोगाड़। तऽ आब तऽ जे छै से परदेशोमे जे रहऽवला छै, चूँकि लड़कीके संख्या जे छै से कम छै लड़काके अपेक्षा, से लड़कीके संख्या कम छै। ओकर मुख्य कारण छै अहाँके जे छै से आब तऽ बहुत रोक लगलैए, लेकिन ओकर मुख्य कारण छै जे भ्रूण हत्या जे होइ छलैए, चाहे मने लड़कीके कोखिएमे मारि देल जाइ छलैए, ताहिपर हमर एकटा उपन्यास सेहो आबि रहल अछि। तऽ की कहै छै, तऽ से सब समस्या छलैए, लेकिन ओ अनुपात जे छै लड़का आओर लड़कीमे तकर ताहिमे अन्तर छै, तकर परिणाम छै जे की कहै छै जे लड़काके विवाह जे छै से नहि भऽ रहल छै, मुँह बेने छै। नीक नीक काज सब जे छै से अहाँके छै बढ़िआँ बढ़िआँ घरके लड़का बढ़िआँ बढ़िआँ काज करै छै आ तकरो जे छै से विवाह नहि भऽ रहल छै। अहाँके विवाह भऽ गेल अछि कि नहि? नहि। नहि भेल यऽ तऽ तहन सुतारि लिअ कतहु। हँ, आइ दिन तिन नहि देखब कतहु अपन जे छै से। हँ, आब तऽ अथी भए गेल छै, कऽ लेब विवाह, बुझलियै ने? आ आइ काल्हि आब जे छै से नौकरी चाकरी तऽ हेबे करतै, आ नौकरी चाकरी जे करै छै लगभग तऽ सब कमाए रहल छथि। आब बियाह जे छै से भेनाइ मुश्किल छै, तैँ विवाह जे छै से निश्चित रूपसँ सभगोटा कऽ लै जाइ जाउ जिनका सबके उम्र भेलए, आर जे अपन मिथिलाके मान सम्मान छै तकरा सभगोटा बरकरार राखी, तऽ से आशा अछि। हँ, आइ जे नैतिकताके पतन भेल छै, रोइआँ रोइआँ भ्रष्टाचार, नैतिकताके पतन सब जगह भऽ गेल छै, बुझलियै ने? तऽ नैतिकताके पतन भेल छै, रोइआँ रोइआँ भ्रष्टाचार, आ अपना अपनीके लूटि रहल छै जनता होइ या होइ सरकार, बुझलियै कि नहि? तऽ से बात छै। तऽ तैँ जखन नैतिक माछवला कहि देलहुँ, आब दहेजवला अहाँके दू पाँति सुना दै छी जे लड़कीके पिता आ घटक जाइ छै लड़कावला ओतऽ। लड़कावला ओतऽ गेलाके बाद जे छै से घटक पूछै छै लड़काके पितासँ जे अहाँके दहेजमे की सब चाही। तऽ लड़काके बाप कहि लड़काके बाप कहि रहल छै घटकसँ जे दुत, हमरा नहि चाही दहेज, बस लड़की चाही दब दब गोर आ 5.5 फीट हाइट ओकर, देखऽमे लगै बेजोड़। दुत, हमरा नहि चाही दहेज, बस लड़की चाही दब दब गोर आ 5.5 फीट हाइट ओकर, देखऽमे लगै बेजोड़। जॉबमे रहै तऽ सबसँ उत्तम, नहि तऽ कमसँ कम BSc पास, आ अंग्रेजीमे बात करै, लुरि व्यवहार गुण होइ खास, आ दूटा क्यों जँ बातो कहि दै तऽ, आ दूटा क्यों जँ बातो कहि दै तऽ आँखिसँ ओकरा नहि झहरै नोर। दुत, हमरा नहि चाही दहेज, बस लड़की चाही दब दब गोर। तऽ ई जे छै से अहाँके मानसिकता छै जे दहेजके आब दोसर रूपसँ लेल जाइ छै, दोसर तरहसँ कयल जाइ छै, तऽ बहुत रङ्गक बात छै, तऽ छै। हिनकर कविता सब सुनबे के लिए बहुत सुन्दर और बहुत नीक लागल, और मिथिला में रही तऽ ई कविता कार छथि, पूरा विश्व स्तर पर हिनकर चर्चा होइ छै, और ते दर्शक वीडियो रहै छथि, हुनका की संदेश देबै? हम सब दर्शकके फेरसँ एक बेर प्रणाम करैत कहै छियनि जे मिथिलाके बात जे अछि ई चैनल, ई पत्रकारिता कऽ रहल छथि राघव जी, हिनका अहाँ सब गोटा एतेक स्नेह दियौन। नीक पत्रकारिता कऽ रहल छथि, हिनका अहाँ सब एतेक स्नेह दियौन जे ई समाजके जे आओर जे मुद्दा सब छै जाहिके लेल पत्रकारिता आवश्यकता आवश्यक छै ताहिठाम तक ई पहुँचथि, आओर ई ओहि मुद्दा सबके उठाबथि जाहि मुद्दाके जे छै, जाहि मुद्दासँ जनताके लाभ होइ। चूँकि पत्रकार जे छै से ओकरा चारिम स्तम्भ कहल जाइ छै लोकतन्त्रमे, आओर चारिम स्तम्भ तऽ ओ जनताके दिससँ ठाढ़ हेतै, नहि कि सरकारके दिससँ, नहि प्रशासनके दिससँ। तैँ जे जनताके मुद्दा छै, जे जनताके समस्या छै, कतहु कोनो तेहन घटना घटै छै ताहिठाम पत्रकार जे छै से के कर्तव्य बनै छै जे ओतऽ ठाढ़ होथि। आ ताहि दुआरे अहूँके शुभकामना अछि जे अहूँ नीक कऽ रहल छी, अहाँ अपन बात रखै छियै, जनताके मुद्दा उठबै छियै, अहिना आगाँ बढ़ैत रही, अहाँके चैनल आगाँ बढ़ैत रहए से आशा नहि पूर्ण विश्वास अछि। आओर हम अहाँके राघव जी आर अहाँके आ अहाँके चैनलके हम बहुत बहुत शुभकामना दै छी। बहुत बहुत धन्यवाद भैया अहाँके। और ते दर्शक वीडियो जी शेयर करब, पेज के फॉलो करब, चैनल से सब्सक्राइब करनाइ नहि बिसरब। जय मिथिला, जय मैथिल।